हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब आलू प्याजके पकौड़ी। ओहिके लेल हम 2-3 टा प्याज लेलहुँ। तऽ प्याज तऽ कम लेलहुँ, 2-3 टा हम आलू लेलहुँ, 2 टा प्याज लेलहुँ। एकटा आलूके हम खूब बढ़िआँसँ कद्दूकसपर घसि लेलहुँ आ 1-2 टा आलूके हम जेना भुजिया काटै छी, ओ आकारमे हम काटि लेलहुँ। आओर प्याज काटि लेलहुँ, हरी मिर्च काटि लेलहुँ, अदरक कुटि लेलहुँ। आब हम बेसनमे प्याज, हरी मिर्च, अदरक आओर आलू जे घसने छलहुँ से आलू, भुजियावला आलू काटने छलहुँ से आलू, सभटा हम बेसनमे दऽ देब। आब एहिमे हम मंगरैल हम आधा चम्मच देब, आधा चम्मच हम जमाइन सेहो देब। एहिमे कोनो मसाला नहि, जेना पकौड़ी बनबै छियै, प्याजके कचरी बनै छै, वएह भेलै ई। आ हम कनि हरैद दऽ देब, स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। एहिमे एकरा एखन पानि नहि देबै, कियाकि आलू जे घसल छलै ओ पानि छोड़तै। एखन हम पहिले ओहिना मिलायब। जखन पानिके जरूरत पड़तै तखन हम 1-2 चम्मच पानि हम देब। एकरा खूब बढ़िआँसँ आब हम मिलायब। कनि एहिमे पानि लागत तऽ 1-2 चम्मच हम कनि पानि दऽ देब आ तखन हम एकरा सबके खूब मिलायब। ई आलू प्याजके पकौड़ी भेल। एकरा खायमे एते स्वदगर लागै छै, एहिमे पते नहि लागत जे आलू देल छै, लागै छै प्याजके कचरिए छै। आब खूब बढ़िआँसँ हमर मिल गेल। इम्हर हम आब एकरा हम बनायब, कचरी बनायब। ओहिके लेल हम कड़ाही धऽ देलहुँ। कड़ाहीमे हम तेल देने छलहुँ, सरिसो तेल देलहुँ, कियाकि सरिसोए तेलमे बनायब। आब हम एहिमे तेल हमर गरम भऽ गेल। आब हम कचरीके आकारमे पकौड़ी हमसब दऽ देब। बहुत ही कुरकुरा पकौड़ी बनै छै। शामके नाश्तामे भुजाके साथ खाइमे लाजवाब लागत, या अहाँसब दालिओ चावलके साथ खा सकै छी। बहुत ही मस्त लागै छै। एहिमे बनलाके बाद पते नहि लागत जे एहिमे आलू देल छै। आलूके कोनो नाम निशानो नहि रहै छै। लगै छै जेना प्याजके कचरी बनबै छी, वएह स्वाद रहै छै। एहिमे अगर कम प्याज रहत तऽ एना बनाकऽ अहाँसब खा सकै छियै। कोनो झंझट नहि रहतै, जे कोनो टेंशन नहि जे बेसी प्याज लागत, चाहे कोना बनाबू। कमो 1-2 प्याजमे अहाँ प्याजके पकौड़ी बना सकै छियै। आब हम खूब बढ़िआँसँ एकरा लाल कऽ के खूब कर कर करब। अहाँसब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेन्ट जरूर करब। आ जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी, जे आदमी हमर वीडियो नया देखै छी, चैनलपर नया आयल छी, ओ हमर चैनलके सब्सक्राइब करब आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब। हमर एकदम देख सकै छियै, हमर बनिके पकौड़ी तैयार भऽ गेल। हम हमर प्लेटमे शामके नाश्ताके लेल हम बनेलहुँ। एकटा हरी मिर्च राखने छी आ सभटा हम अहिना बनाकऽ आब निकालि लेब। अहाँ सबके केहन ई आइके रेसिपी लागल, ओ जरूर बतायब। आओर एक बेर अहूँ सब ट्राइ कऽ के देखबै। बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर बनै छै। कम तेलमे, कम प्याजमे ई बनिके तैयार भऽ जायत। कोनो